मीना जल्दी लाओ ने लंच बॉक्स। हैया आबै छियै, अहाँके तऽ तैयार करै छियै। जल्दी लाओ, ऑफिस के लेट भऽ गेलै। हे भगवान, अहाँ ने खाली आबै छी शाम के, खाली ऑफिस ऑफिस रट थक हार के आबै छी, पसर जाइ छियै पलंग पर। यहाँ कनियो हमरा पास दिसन ध्याने नहि दै छियै, कनि कनि अहाँ ध्यान दिअ। ओहो, एहन बात अहाँ बाजऽ लगै छियै। हम कमाइ छियै ककरा लए बुझियौ ने, एते कमाइ छियै ककरा लए? अहीं जिंदगी लए भर कमाइ। खाली कमाइते रहब, हमरा पर ध्यान। अरे बाप रे, कनि पैसा आबि जेतै ने तकर बाद तऽ फेर ऐश मौज छैहे बाबू। एना नहि मुँह नहि लटकाउ। कते पैसा छै, कते पैसा छै? 2 रुपया छै, वएहमे नीक से खा लेबै, लेकिन अहाँके तऽ खाली ऑफिस ऑफिस नहि। बाप रो बाप, के कहतै एकरा? अहाँके साल कते सालके बियाहके भऽ गेलै, अहाँ आज तक हमरा से कोनो मतलब रखलियै? अहाँ लए की नेने आब स्वीट हार्ट? हमर की नेने आब अहाँ लए? नहि कुछो, जाउ खाली जल्दी आबि जाउ। जल्दी ने, अहाँ कहू अहाँके पसन्द के हम लऽ के आब। अरे बाप रे बाप, फेर अथी भऽ गेलै। हम कमेबै तब ने अपना सबके इच्छा छै कि सेकेंड। धन्य देत, अहाँ नहि सुधरे वाला छियै। साल के एते बियाह भऽ गेलै, कते साल बियाह के भेलै, आज तक अहाँ बुझलियै कि हम कनिया अच्छा अच्छा छियै? अच्छा, नहि आब कथी, आब आब एक बेर हँसि दिअ, हम चलि जायब, भऽ गेलै। आब बहुत जल्दी आयब, हैं? ठीक छै, बाय बाय बाय, जाइ छी। घरेमे रहब, टीवी देखैत रहब। ठीक छै। ठीक छै, बाय। लड़का तऽ बड़ सुन्दर छै, एकरा फँसाओल जाय। सार हमर पतिके संगे कोनो सुखे नहि छै, ओ तऽ खाली ऑफिसे ऑफिसे करैत रहै छै, इएह सुख देतै हमरा। आओ आओ, कोई देखलक नहीं ना? आओ आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। कोई देखलक नहीं ना? नहि, कोई नहि छलै बाहर। आउ ने, बैसू ने। भौजी, अहाँ तऽ बड़ सुन्दर छी। भैया तऽ बड़ खुश रहैत हैत। कहाँ, अहाँके भैयाके तऽ ऑफिससँ टाइमे नहि भेटैए, तऽ कोनो शौक नहि पूरा करिए। अहाँके भैयाके तऽ कनिआँ कोन होइ छै, केकरा कहल जाइ छै से मालूमे नहि छै, एकदम नहि। कनिआँ केकरो कहलो जाइ छै कि की? से कोना? अब की कहिए, अहाँके भाईजी जे छथिन ने, दिन भरि खाली ऑफिसे ऑफिसेमे मारल रहै छथिन। भौजी, अहाँके तऽ सब परेशानी हम दूर कऽ देब। सचमे? सचोमे, अहाँके अगर मर्जी हुए तऽ। लगैए हमर घरवाला आबि गेल, लुका जाओ, एक बेड के तरफ लुका जाओ, बेड के तरफ लुका जाओ। टीवी देखै छै की छै? अरे टीना, टीना, गेट खोलो। टीना। आबै छियै। टीवी देखै छलियै, गेट खोलो। एते जल्दी आबि गेलियै? अरे बाप रे बाप, की पेट में बहुत जोर दर्द करै छलै, तै दुआरे आबऽ पड़ल। रस्ते से घुमि कऽ आबि गेलियै। सुनू ने। हाँ। कतऽ जाइ छियै? अरे बाप रे, बहुत पेट में दर्द करै। ओहि रूम में चलू ने। लाउ ने। हम लाबै छी, ओहि रूम में चलू ने। अहाँ पानि लाउ ने जल्दी, बहुत पेट में दर्द करै। हम पानि दै छी, अहाँ ओहि रूम में चलू पहिले। अरे ठीक छै, अहाँ लाउ ने पानि, लाउ। अते ठीक छै, देखै छियै। अरे बाप रे बाप। एकरा कहै छी ओहि घरमे जाना नहि जाइ छै, ओहि घरमे आबि कऽ बैठ गेलै। दुनूके दुनू छै, देख लेतै तऽ की भऽ जेतै? ऐसा फर्स्ट बार एहन कामो कयलहुँ, कहीं पकड़ा नहि जाइए भगवान। है एलियो पानी, ओहि रूममे चलू। नहि, ठीक छै, लाउ ने हमरा। चलू ने ओहि रूममे। ओह, हमरा कनि सुनू ने। बैठू एतऽ कनि हमरा। हम बैठी से पहिले ओ रूममे चलू ने। अरे बैठू ने हमरा सर। पहिले ओ रूममे चलू अरे ने। बैठू एतऽ। जी, चलू ने, ओ रूममे पंखा चला देब, नीक से रहब। एते ठीक छै, इएह नहि एते बिछान छै तऽ की हेतै? चलू ठीक छै, हमरा कनि सब बैठू अहाँ। अहाँ ठीक छै, सुतू, दबा दै छी। अहाँ बैठू। बाप रे, बहुत माथा दर्द करैए, माथा सब पूरा दर्द करैए। सब खाना ओहि रूममे चलू ने, पंखा से तऽ नहि नहि, ठीक छै, ठीक छै, अहाँ तपै छी कनि हमरा। वाह, ई आवाज कतऽ से एलै? कतऽ से नहीं, आंसू तू ना। अरे अरे, रुकू ने। आंसू तू ना, अहाँके साथ। अरे यार, हमरा तऽ छै कोनो मर्द के आवाज बुझाइए। कोनो नहि छै, हम कहै छी अहाँके, हमरा पर विश्वास नहीं यऽ। ठियो में नहि छै कोइ। अरे ऊपर ऊपर, के छी, के छी? ए, हे, सुनू, निकाल साला। सुनू। निकाल साला, निकाल साला। सुनू ना जी। ई तोर में घुसल छला, निकाल ए साला। सुनू सुनू, मारू नहीं यार, सुनू। तू हमरा घर में की करै छल? पहिले पूछि लियौ ने ओकरा से कथी लए बजेने छला, तकर बाद ने। पहिले पूछि लियौ ने, पहिले पहिले पूछि लियौ सुनू ने। सुनू, हम कहै छी से सुनू, एक बात सुनू ने। ए भाई, सुनू ने, कहै छी कि टीवी नहि चलै छलै, बुझलियै? तऽ सिग्नल बनबै लए हम एकरा बजेने छलियै। हँ, ई गलत अहाँ नहि सोच लेबै। तऽ गलत नहि सुनू सोचबै। ने, अहाँ नहि सोचबै गलत, ताहि दुआरे हम अहाँ एलियै ने तऽ हम कहलियै भीतरमे नुका जाइ लए। भीतर गलत कोनो गलत बात की नहि गलत, हमरा से रहिते तऽ बैठल रहिते ने, या उ रहिते ने तऽ। सब बात हम अहाँके कहिए देलहुँ। टीवी बनाए लए आयल छलै तऽ अहाँ गलत नहि सोच लेबै, ताहि दुआरे नीचामे तरमे घुसि गेल छलै। ना, हम ई एक माने वाला आदमी बात पाइ नहीं। जादा। टीवी छलै उ घर में, आता आबि के छै। तऽ वएह घरमे देखियौ, खुल्ला छै वएह घर, वएह घरमे तऽ छलियै। अहाँके आवाज एलियै ने तऽ हम कहलियै कि लुका जाउ, नहि तऽ गलत सोच लेब। इएह दुआरे आयले छलियै तऽ। छाती फाड़ि देबो हम, छाती भराइ। नहीं ए, ए, जोड़ा सुनू ना। ना, सुनू ना, एहन बात नहीं छै, सुनू ना, हे सुनू ना, हे सुनू ना। मारि देबै। तू ककरा आनने छलह है? ए, सब टीवी बनबी छलै, टीवी बनबी छलै। ककरा आनने छल? हट, ककरा हम, ककरा हम भगने बाहर के। हेलो, नमस्कार, हम अनुश्री शर्मा। अगर अहाँ सबके हमर वीडियो नीक लगल हैत तऽ अहाँ एकर सब्सक्राइब जरूर करब आ लाइक करब।